तू तीनू तीनू गोटा ई वाला मिथिला पेंटिंग बनेबही, ठीक छै? तोरा सबके भेटतौ आधा घंटा, बुझलिही? ठीक छै। तोहर नाम की छियौ? वंश कुमार, समस्तीपुर। तोहर? अध्यक्ष कुमार, दरभंगा। तोहर? सत्यम मिश्रा, दरभंगा। ठीक छै, तोरा सबके भेटतौ आधा घंटा, ठीक छै? चल, तू सब शुरू कर बनेनाइ पेंटिंग। कते पेंटिंग बनलो देखियौ। अच्छा चल, ठीक छै, बना। और ई कतऽ गेलै आतिक? ओकर पप्पा बुला लेलकै ओकर। तोहर देखियौ। खाय लए। तोहर देखियौ। ठीक छै, ठीक छै, जल्दी जल्दी बना, जल्दी जल्दी बना। ई की छौ तोरा सगरो? गाड़ी के टायर छियौ? गाड़ी के टायर निकालि के लेलही हँ तू सब? इरेजर सब छै। इरेजर छै? एहिसँ की करै छी? मिटबै छियै। अच्छा, मिटाबै वला छियौ। तीनू बच्चा पूरा मेहनतसँ पेंटिंग बना रहल छै। देखियौ, भऽ गेलै, लक्ष्य आयल छौ तोरा सबके। आब कलर करैके छौ, फटाफट बना ले। ठीक है। 20 मिनट भऽ गेल छौ तोरा सबके कम्प्लीट। हाँ। और तोरा सबके कोनो बात नहि, पेंटिंग कलर करैमे टाइम लगतौ, एहिके लेल तोरा सबके 10 मिनट एक्स्ट्रा भेटतौ, ठीक छै? ठीक छै। आ देखियौ, सत्यम कलर करै छी। हाँ। जल्दी जल्दी कर कलर। आतिश, तू कलर करै छी? हाँ। और बिट्टू? हाँ। तू कलर नहीं स्टार्ट केली एखन तक? नहीं। जल्दी जल्दी कर। करे रहूँ। जल्दी जल्दी कर, 10 मिनट छौ आब। टाइम तोरा सबके खत्म भऽ गेलो आब, ठीक छै? चल, वन, टू, थ्री, हाथ उठा ले। ठीक छै, बनि गेलै पेंटिंग। आ देखिए, चल, पहले तू दिखा वंश, तोहर पेंटिंग। देखियो वंश जी, पेंटिंग अहाँके अच्छा यऽ। अहाँके थोड़ा कलर कनि और डार्क रहितै, पर अच्छा यऽ, ठीक यऽ, बहुत अच्छा यऽ। अब देखो सत्यम, सत्यम जी, खोकी होइया? अच्छा पेंटिंग यऽ, ठीक यऽ, अच्छा कोशिश के लिए हन, ठीक यऽ। ई भऽ गेलै आतिक जी के। वाह आतिक जी, ई छोटकी मछली जे छै, ई एते छोट किया भऽ गेलै? बच्चा छियै। ठीक छै, एहि बच्चाके अहाँ डेली खाना खाइ लए देबै। की सब देबै? दालि भात। आओर ई जहन खाना खेतै ने, तऽ 1-2 महीनामे नमहर भऽ जेतै, तहन ओकरा काटि कऽ खा जेबै, ठीक छै? आब लास्टमे की कहबै अहाँ सब, कहियौ। अगर अहाँ सबके हमर ड्राइंग, हमर मिथिला पेंटिंग नीक लागल तऽ हमर चैनल का फॉलो कीजिए। बाय। Thank you.